कते मिरचाइ दऽ कऽ बना देने छलैया लहरैया। है के है बारी में? ओए के है झाड़ा फिरे बारी में? पूरा झाड़ा फिर के बारी के एक दिन गढ़ा देने है। कतौ लातो धरे वाला ठाव नहीं है। पूरा फूल सबके गढ़ा देने है। कते गढ़ा है जेना बुझाय 3-4 दिन तक टॉयलेटो नहीं केरे। कोन सार छला रे? सार सबके हमरे जमीन मिलल है झाड़ा फिरे ला जाय छियै टोला में गाड़ पड़ते जाय छियै, कहियो जब पकड़ेलै तऽ सार के टंगरी नहीं झाड़ दिल तऽ फेर हमरा कहतै सार सबके बपौटी है, ताहि दुआरे चलि अबै हमर जमीन में झाड़ा फिरै ला। झाड़ा फिरी के तऽ सार घर में टॉयलेट बनो ना। लडुआ। हाँ। एने चोरा के भोगी छी रे? रे कथी कहियो भाई, हगना बुढ़वा नहीं हो? हाँ। ओकरे बारी में जाकर झाड़ा फिर देलिया। से बुढ़वा बिखन बिखन गरियाबऽ लगलै या, तते गारि पड़ै छलियै, ओहिठाम से दौड़ कऽ भागि गेलियै। एकटा बात कह तऽ। हाँ। बुढ़वा तऽ रहे सब दिन गारि पढ़ैत, एहिके मतलब सब दिन ओकर बारे में तू झाड़ा फिरै छी? तऽ कथी जमे दिन गो बुढ़वा जते बिखाइ है ना, हाँ। देखिए है ओकरा बारी में हगते हगते चुट्टी ससुरा के दौड़ नहीं रह देबी, खाली तू केकरो नहीं कहिए। हम केला कहब। हाँ। सात चुट्टी ससुर के दौड़ जनी रहे तोरा बर्दाश्त केना होई? जखने देखे छियै तऽ एहिमे घुमि कऽ पट दबर लाइन में आगबै जमे दिना देखे छियै कथी कऽ ली, केकरो कहली तऽ चर्चा बिगाड़ि देब। नहीं कहबो। बस कते कते या कते दौड़े लऽ कऽ फेर जेना खुच खुच लागल है। सार बपौटी रहे हो, हमरे बारी में जाके झाड़ा फिरे छे, फिरी के तो अपना घर में फिर अंगना में फिर सार सब जाके हमर बारी के घिना देले, पकड़ेबे नहीं केले। सार जब पकड़े ते टंगरी नहीं झाड़ देतिए तो फिर हमरा कहते सार झाड़ा फिरी के तो अपना बाप के पीढ़ी में जाके फिर ए सार के पकड़ेबे नहीं केले। हे आदमी सब गांव में सब मर गेल है। आय हमरा बात कोई नहीं सुने है। कथी भेल ओकरा से? कथी भेलै? हमरा बाड़ी में जाके सार झाड़ा फिरे, जही गाड़े झाड़ा फिरे ओहि गाड़े में सांप के लड़े डसले है। सांप डसले से सार तलसिन मर जतै। काका, केना ते बजै छी? बजतै नै भाई, बाड़ी में लात धर जो करे कोटा ठाव नहीं छोड़ने सकते रहे के घिना दे रहे। काका, केना ना बजै छियै, आँय? ए हमरा बाड़ी में जाके झाड़ा फिर के पूरा पटा दे रहे। काका, सबके तऽ टॉयलेट तऽ के जाय अहाँ बाड़ी में? उहे त हमरा पता नहीं चले। हे तू जाइ छ झाड़ा फिरे ला? कथी? झाड़ा फिरे ला तू जाइ छ हमरा बाड़ी में? ए, ओहन बातो नहीं बजब। तू जाइ छ? हाँ, उहे करना बाकी रह गेलै कर के आम बाड़ी में होग मुँह तक के। हमरा घर में टॉयलेट नहीं सोना बजै छै, आँय? ए बुआ। हमर नामो नहीं लिहा। तू जाइ छ झाड़ा फिरे ला? ए, ओहन बातो नहीं बजब सब हमरा टॉयलेट नहीं है। त के जाइ हे? कथी भेलै? ए की कहियो बौआ, हमरा बाड़ी के है के पटा देने। गई माय गई, गे के जते बाड़ी में अखिना बाटे जाइत रहिया, ये बुढ़वा के बाड़ी सजे गन्हा गई दैया के दैया पुरवा पछिया देह में लोग। हे अभी तो जस्ट के लिए गेलिए जाइते हम मातर हाँ। झाड़ा फिर के आ सार फुटै सिन भाग गेलै। हमरा तऽ शंका तोरे पर जाय। रे सार। ये बाबूजी एकरे पर शंका जाय, छोटे छोटे पैर है जाइत होते कोनो मिरचैया तरे में जाके हगि दै छथि। बड़ा कला मरै छा। हम सोचै छी अपना बाड़ी में तरकारी उपजेबै तऽ हम अपने केना जाके टॉयलेट करबै झाड़ा फिरबै? कते चिकन गुह उपजैते हकल झूठ कह के हमरा तो बुझाइ यहाँ हो गई हते दर ए मजाक हमार वो धूमी बटिया रखिन त हम गल फर फाड़ देबो। पकड़ेबे न करे है सार, जब पकड़ेते ना तभी झाड़ा फिरत खान में सीधा गाड़ झाड़ देबै। काका, झूठ के केना हल्ला करै छी, आँय? हल्ला नहीं कर, जकरा देखे तकरा झाड़ दिहे जा। छोड़बै थोड़ है। बाप रे बा, खाली लोग पकड़ाबे सुनते नहीं तो करे। कहते हो गला मार करी। ये बुढ़वा तो झूठो के हल्ला करे, कोदार लक काट के फेंक नहीं देते। नहीं नहीं तेहन बात नहीं कही। बाप रे बा, नाक नहीं दिए जाय है त के गन्हाई है, पूरे बुढ़वा के मरे जाते। ये वन बात सब नहीं बजू, खत पर हमें मन पड़त रहे छी। जाओ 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 छोड़ू जान जा, लोग कहते हगा के मार हुई। रे बुढ़वा रे, अखनी तो गैस्ट्रिक कम हो, पहले गैस्ट्रिक होब दही तब तोरा बाप से भेंट नहीं करैली तो फिर हमर नाम ने। गोलगप्पा, ए गोलगप्पा। आँय? ए कतौ रे पूरा हैं? केना मानैत रहै छै हरदम हमरा तैला अच्छा लगैया। आब नहि है तऽ हम नहि छियै, हम कनि बड़का छियै। आब कथी जवान बेटा पर हाथ उठबै छै? ए सार जवान भली बियाह करा दियौ। हैं करबी बियाह? नहि। बाड़ी में तू जाइ छी झाड़ा फिरे ला? केहन बात करै छौ एतऽ मे जाइ छी हम कान झाड़ा फिर दै छी। उहे तऽ पता नहीं चले के झाड़ा फिरे, सार पकड़ेबे नहीं करे। के झाड़ा फिरी है? हाँ पूरा घिना देले, लातो धरे के ठाव नहीं है। बताओ हौ बाबू, हमरा तो लडुआ पर डर छै। हौ की कहियो बौआ, सार जीत ही नहीं दे हमरा, हमरा से मुंह लगा ले फटाक सिन। 7 मौगी की 1 मौगी है, वो बादल बात के केकरो बाजी नहीं दे है। अच्छा ठीक है, कहूँ जे उहे झाड़ा फिरे थे ना, हाँ। सार के पकड़ लिए तब का बाप से भेंट करे। कहूँ ना विश्वास होइए हमरा वएह हो गए, दोसर के हिम्मत कहाँ हेतै जे हमरा बाड़ी में झाड़ा फिरते। उ सार हमरा से तेज बन है ना, ओकरा से तेज तो हम अपने छिए। अच्छा ठीक है। या फेली मुड़ी पर ओढ़नी है, बुढ़वा देखबो करते तऽ कहते कोनो जनानिए कहि तेना कऽ खिना दै छी, तेना कऽ खिना दै छियौ जे बुढ़वाके तऽ साँस कथी प्राणमा छूटि जात, बस भऽ गेलै, गाड़ि पढ़क आदते छूटि जात। खून है, गई भाई गई सांप, गई भाई गई, ओ बाबा बाप, भाई गई, ओ बाबा बाप, अब हमरा जीवा सखा डस लेलकै, अब सफा डस लेलकै, गई भाई गई भाई गई हमरे जीव गए, केना का पुकार हमारा लाका हमारा गदैया गदैया लोग सब अब इलाज करा दो, पिछुआरे में सांप काट लेलकै। बुझिए अब गाँव में नहीं मोह कहै छी बियाह कलू तऽ भागो, बियाह नहि करै छ, मन नहि लगी। अब बाबा गई भाई गई भाई अब बाबा रे सांप काट लेलकै बाहर में। अब बाबू अब बाबू जरा फिर गेल चलिया गाँव में सांप काट लेलक पछड़े रे जी आदे भाई अब जी चाहे छी ओकरा बुढ़वा के बाड़ी ले गेल चलिया। मैं के भाई चल रहा लगे अपने जीवन रे भाई। आइए झाड़ा फिर गेल छलिया तऽ पानि छुआ कैलिया नहीं के लिया भाई के लिया सांप देख लिया। आइए केहन आदमी छी ओकर बाड़ी यहाँ खिन के भाई के आओ आओ सुनू ना काका यौ सुनू ना, ओ अपने मारे वाला है के हमरे जीवा हो काका कैला ले जीव है पूरा घिना देने छे, कथी नहीं जीव है। पहले सांप धोना, ओके सांप काट लेने, हमें काट के फेंक दे बस गुस्सा। सांप काट लेने तो मारी छ मरि जेतै। बाप में कटने है, हम कटने छिए। हाँ हम डसने छिए। आइ हौ तू तो कहाँ चला ई सार ने छलिए देख पहिले बुढ़वा के नाक तो धरा देवी है नहीं। गई भाई गई गई भाई गई गई भाई गई सांप सांप काट लेगा बाबा। आर कही के उनटले हमरा बाड़ी में झाड़ा फिर ले छल आ गाल ने लागत है छल। तार अब चल तू गांव में अपने सब उगलबे। के my के आइए ओकर बाड़ी तो अहीं घिनबी छलिया, गाल लगा दै छलियै, मुंह केन बनेने है। यहन कर निकल के साँचो के सांप डैसा नहीं लेलकै यो ताकी वाला। हमरा डर छल तोरा अब की बुझाय, वो असली के सांप छलै, वो तो नकली छलै। असली में तो सार सही में तो डसा देतियो। तू तो हमरा गाली दे लगत है। सुन सार मार ऊपर ही बा। काका गोर लगै छियै, एक ककरो नहि कह जते हगल है ना जमे हम कोदारि लऽ कऽ काटि कऽ फेंक देब। सुन सुन चोट सार तोरा हम छोड़बौ नै सार केहन आदमी छियै हैं ओरा केना सब गोटा तकै छियै यार आँय झड़ा फिर देल तऽ कथी भऽ गेलै आँय खेनाइ के हक नहि खाइ छियै तऽ धरबै कतऽ। खेनाइ के तऽ अपना खेत में हगबा कि हमरा बाड़ी में जाके हग देबै। मार सकै छै। हम बजै छी सुन सुन आइ दिन से जे जेता से बेवकूफ गदहा एक नंबर के। आइ माता आ पहिले जाइ छल से कथी छलै सफा कऽ देबो ना टाइमो देबो हम कुछ बाजू कथी। एकर प्लानिंग छले पहिले ती से अहाँ के बारी के घिनाव के। तोरा बुझल छलो? एक दिन जब तोरा पता छलो जो मार जावा का कहै ने की जाइ छलो ई हम छै ई जाइ छलो बल्ला काका इहे हमरा ओहि दिना कहलकै जे बुढ़ा बड गाय पढ़ै है, पानि नहि अबै है, ओको जे गाय पढ़तौ तऽ पानि आतो ओकरा बाड़ी में झड़ा फिर। यार ताकि वाला पहिने गाड़ धोगा जाओ, ई ला कथी करै छियै? भगली कोठी बा। बाप रे बाप। मगर केहन बेशरम आदमी सब भऽ जाइ से नहि जाइ। आ एकरा पतो छलिया तैयो नहीं कहलक कहियो। काका छोड़ दियौ, एक लेखा से तऽ मले भेल खेल। अच्छा मुँह भेलै फेर वही में का तरकारी उपजा के हम खेबै ना। चलो नहीं बेर के तरकारी बेच देबै बाजार में, देखी देखी। तोरा कत ध्यान हो।